जा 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 कहाँ गेलै हमर बहू ये कहाँ गेलियै हाँ हाँ ओनाहिते बौआइत रह बढ़िया भेला बढ़िया भेला बढ़िया भेला my रे सरवा कुपत ना रहा आय दुनू आदमी आपस में लड़ गेल आ बहू हमर भाग गेलै ना ठीक भेला ठीक भेला जने हमर शौक जा रहा तने तोरो शौक जरि गेला तोरो शौक जरि गेला लड़ बाप रे बाप रे तीन कठवा बारी कथी ला बेचली आई रे हम्म? तीन कठवा बारी बेच के चाही जे अखनो ई अवस्था में व्यवस्था लगा कऽ सुख से जिंदगी काटती आ से कपुतना रहा झगड़ा झाँटी घर में कऽ कऽ आ ओहो बहू के बेला देलकै आय आब ली है तू बियाह ली कऽ देबौ। है। बियाह आब कऽ देबौ तू नहीं हा ली है हम तो लऽ के भागि जेबै छौड़ी ली है। छौड़ी के लऽ के भागि जेबै कत्ता जो ने रे ना केकर करतौ ए तू ली हा हाँ ले ला नहीं त्या त्या ले ला नहीं रे हमरा शौक पर पानि फेरली ना त तू जे कुमार डिरियाइत रह बुझला कि नहीं हाँ कुमार ठिल्ला भगबुआइत रह उ जे छौड़ी के तू बियाह कऽ के आनने छलह हाँ। उ कते दिन दूर गेल हेतै हम तऽ जाइ छियै अखन तऽ ओनिये से ओनिये लऽ कऽ भागि जेबै के देखियह ओहि छौड़ी के लऽ कऽ हम नहि भागि बीच जेबै में घर में रह देबो ओकरा हम हम चलि जेबा हुलुलुलु हमरा सन के मर्दवा के उ शिकार नहीं केलकै त तोरा संगे मर्दवा शिकार करतौ रे करतै किया ई नहि पछाता मर्दवा ओकरा पसंद नहीं भेलै अढ़ाई हाथ के मर्दवा के पसंद करतै ए करतै किया नहि कियाकि एक कट्ठा बाड़ी जे बेचलियै उ रुपैआ सबटा रखने छियै ने आब चललियै ए रे थारा सुन ना ए ए हे हे ये रुक रे रे सालवा बाप से बेटी बुझा बेसी बुझा है छरे हमर उताहुल है आय वो आप अपने बहू के फेरी में है हम अपने बहू के फेरी में छी फैसला के करते बीच में आय अहीं कहियो सब करावे बाबू अहाँ फैसला करबै यदि फैसला है तऽ कमेंटमे जरूर लिखब ताकि दुनू बाप बेटा विचार कऽ आ एहि मसलाके हल कऽ सकै छी जो जो राति हेतै तो तो ई बमकै छै दुनू। ओकरा सबके काम करबै के तऽ राति कऽ करब गुज्जर तऽ भरि और दिन जे बमकि काज जाइ केने रहै छै तऽ साँझ के बाद ही बमकै छै ई सब आ लड़ाई सब गुज्जर और बमकि जाइ है ना आ कहिएगा आप हमको जो ई हिट नहीं हुआ ये हिट सही है, बात। ये हिट है जाहिमे एको रति मुस्कुरायल ना हाँ उएह हिट हो वह हिट हो जाए जिसमें ज्यादा हंसोगे वो नहीं चलता ना वो तो अपने हंस देलिए वो तो अपने हंस दिए नहीं गमछा नहीं दोनों बाप और बेटा जो है ना तो अथी क्या बोलते हैं हाँ तुम कपार पे अथी रख के यहाँ पे बैठो माथा पे हाथ रख के तुम दोनों शादी करके आए हो हाँ। आओ जल्दी आओ जल्दी इसमें क्या है ना कि इसमें नेचुरल है बाप बेटा रियल स्टोरी टाइप का है ऐसा हुआ है एगो हाँ ऐसा हुआ है सही में हुआ है इसीलिए आइए आगे आगे वो पता है एगो कहानी कौन था वो जो हिट जो हुआ था मिथिला कॉमेडी सेंटर या किस में बाप गेल अथी बेटा गेल बियाह कर नहीं बेटा गेल बियाह कर बाप को लग ऐसी कुछ नाम था उसका उ तऽ एम एम पर देने छै नहीं नहीं वो मैथिली कॉमेडी सेंटर पर दिखाएंगे उसका ऊपर आठ में लाख जे शूट केने छलियै हाँ अब बेटा हो गेला चलि जाता ले बाप बियाह कऽ ले हाँ हाँ बेटा के हाँ। बियाह में गेला तऽ उ बाप तऽ एम पर हमहूँ देखने छी नहीं वो मैथिली कॉमेडी सेंटर पे हम तुमको दिखाएंगे वो साला हिट कर गया ओहो बड़ हिट केलकै हँ हँ बजबो देलकै बियाह कऽ देलकै बाप के हाँ बस होने चलते हँ सखी सब हाँ चलिए रेडी हाँ दोनों बियाह कनिया घूम तान के रहिए हल्का हाँ हल्का हल्का और उठाओ ऊपर बस मुड़ी हल्का झुका के नीचे ठीक चलिए